ये क्या छियै? चाय छै। हमरो एगो छै बुधना। बैठू ना जमा। अच्छा ठीक है। हाँ। कनी बढ़िया जगह बनाबू। हाँ। हाँ यार, हम एक नंबर चाय बना के दा पिए ला, बैठू ना। ठीक छै, बैठू। जल्दी लाओ ना ये। ये रुकू ना, दै छियै। अभी तेल छी, कतऽ जाइके अहाँके? अरे हे, ओरिजिनल दूध देबै। एक नंबर ओरिजिनल दूध है। यहाँ द्वारा अहाँ लाबै छी। हमरा लग देहात से आबै है दूध। कथी कहै छी? हटिया रहू ना, दारू पीने छियै? एका बेर एक गिलास और रमजान आपकी हालत। ए बनरा रे, अरे बैठ ना। ए भैया, तखनी ठीक हो। यार, दारू पीने छियै, चाय के दोकान में दारू पिए वाला कहिया छै? कत्ता चलि जाइ छै, कत्ता लाइब लै छियै यौ? छै, बहुत दोकान में लाइब लै छियै। चाय के दोकान, आइ दारू के दोकान एक चाय के दोकान छै। हाँ, एक नंबर चाय है। बेसी पत्ती कम देबै। टेढ़िया वगैरह आबै छै, दारू पीबै तू? कतऽ बैठियै? टेढ़िया। बैठू ना, दुआर पे बैठू ना। भैया, वीआईपी वीआईपी सब छोरा सब बैठल है, हमरा सबके की अहूँ बैठू, अहूँ बैठू, आँय, अहूँ बैठू। बैठियै। ऐ, कथी कहै लागि देतौ? नहीं तो चाय पिला ले ले तो। अच्छा, एगो तऽ घटै छी के बैठबी तब देतौ गा। बैठ देला, देख दे, सीटो नहीं दे। ओ तऽ बैठ सीट से खाली। अरे मन बकरा के बोल देली हौ। यो दुर्गन्धे गन्हाइ छै, दारू पीने दुर्गन्धे गन्हाइ छै। कनि हटि के बैठू ना ओना। कनी खा ले, नहीं। आइ तऽ बैठ देतौ। अरे दाम ना दाम, तू हमरा केला की देले? हमरा दूध पीबा सब छी। कथी किने छी? हम दारू पीने छी। पानि किने छी? देखबी तू। आँय, अच्छा हट लेला तो के हाथ पकड़ के टने। ए, कनि हटि के बैठू ना, जवान बैठू ना। आगे। किनबो करते रहो। हेलो, साइड भऽ के बैठ, चला पहुँच के तोरो। बैठ, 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 बैठ। भौजी, अरे, ए, मुंगरी माछ के। कथी? मुंगरी माछ के। जे माफिया कर छल, हाँ, मुंगरी माछ के धराइ छै। रे छौड़ा रे। चाय बनै छै। भौजी बैसनो हेलो। अहाँके बहिन पता गेलै कथी गेल? हमरा सबके नहि चलै छै, हमरा सब उड़ा सब नहि छी, हमरा सबके शाकाहारी छी सब, हमर छै सब चीज। भौजी, नहि जे कनि बोला दियौ। दीदी, हमरा थोड़ा सा साथ में चटपटी खेलै छियै। आँय, तऽ बैठ ने। चटपटी खा ला। आबै छी बाजार से 30 रुपया दे ने। हे भगवान, सब दिन 20 रुपया 20 रुपया मंगै छै। कहिया तू नहि जो, साँझ पड़ि गेलै बाजार। हम तुरंत चटपटी खा के आबै छी। नहि जो ना। देखियौ ने, केना करै छियै यार दीदी। दिन समय खराब, नहि जो। आइ हो भाइ। हाँ। आइ हो। हाँ। ओनाहिते तऽ लोक कनि देखा देतै लोक। ओनाहिते आदमी। आइए भौजी, की अहाँके बहिन? हाँ। सब कहै छलै छौड़ा सब एकरे खोजै छलै कि आहा। चाय पी लगल आबै। ए, भौजी हे, लड़का जे परिचय खोजै पास छै कर एकरा लग लिअ। हैं? कहीं ने कुछो। यार, कनि हटि के हटि नहि रहल भैया, कैला ओना करै छी? भौजी। दीदी, हमरा देल हुआ तुरंत नहि चटपटी। जानि, साँझ पड़ि गेलै। साँझ कतऽ जेबै? तोरा करै छलै। केना करै? ओना केना करै छी? ए, ए, नहि करू। ओतै छिटा के गिरेला छलो तोरा। हम कहलो जान के गिर लेगा, ओकर पावर हमरा खींच लेलकै मना हम। नहीं, ई झूठ बजो, जान के गिरलो। ई छोरा तखनी से देखै छै एकरा, केला लबर लबर देखै छै। हाँ तो दिया, जो जो जो। चल हिक रे, चल। भगवान देखे वाला दारू पी लेबै, आबे लबर लबर करे लगी रे पसीना पर। हमरो जाके कह ना। भौजी हे, हम लेने जाइ छी गाड़ी पर। भौजी, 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 गाड़ी गाड़ी पर जाइए। नाम कथी छै हौजी ओकर नाम? गुलमतिया। इहे तऽ पूछि लेतियै ने। ओकर नाम सुनै लए चाहै छियै? हाँ। ओकर नाम सुनबै तऽ अहाँके देख देख के एकदम अचरज लागत। से तऽ बुझाइ छै। हमरा बोलले नाम कहै। ओकर नाम है चांदनी। बारह तोरी के दिने में उगल रहे बुझाइया। हरामी जोत बोल। दीदी, हम कपड़ा लगाई, हम जाइ छी बाजार। कते सवेरे चलब जा। छोड़िया दियौ, छोड़िया, चाय नहि पीबै। चलू चलू चलू, छोड़ दियौ। चल।